हेलो दोस्त, नमस्कार, हम राम अवतार, अहाँ सबके स्वागत अछि हमरा कनिएटाके ब्लॉग वीडियोमे। तऽ आइ जे छै से अहाँ सबके तिला संक्रांतिके बड़ बड़ बधाई हुए। तऽ आइ जे छै से देखियौ, अहाँ सबके हम देखबै छी अपना सबके जे लाइ चूड़ा मुरहीके जे बनै छै से। तऽ आइ जे छै से हमर कनिया बनबै छै लाइ, तऽ अहाँ सबके हम देखा रहल छी। तऽ अहाँ सब कनिए प्रेमपूर्वक कनिए काल हमरा सङ्गे हमरा ब्लॉग वीडियोमे बनल रहू। देखियौ, अखन जे छै से हमर कनिया जे छै से देखियौ, हे देखियौ, गुड़के गलोलकै हन पिघलाके। आब जे छै से बुझमे लाइ बनैवला भऽ गेलै हन। भऽ गेलियै। आब एहिमे देखियौ ने, चूड़ा डालबै। की बताबू दोस्त, गुड़के जे खुशबू अबैया, मुँहसँ पानि गिरैया। हे देखियौ, आब देखियौ, हे देखियौ, ई छियै मुरही आ मुरहीके जे मुरही नहि छै छियै, तऽ चूड़ा छियै। हँ, उएह चूड़ा। चूड़ा। तऽ ई जे छै से चूड़ा छियै। चूड़ाके जे छै से भुजलकै हन पहिले आ आब जे छै से लाइ बनबै छै। एहन लुरिगर लुरिगर कनिया अपना मिथिलेटामे भेटै छै आ बाहरमे जे छै से बाहरक मौगी सबके तऽ कोनो लुरि ढङ्ग रहै नहि छै। तऽ की देखायब? हे देखियौ, चूड़ा भुजल छै, हे देखियौ, तिल भुजल छै आ मुरही तऽ भुजले रहै छै, तऽ मुरहीके की देखबै? यौ दोस्त, आर देखै छियै, अहाँ सब की बुझै छियै कि हमसब गाँव टामे लाइ मुरही बनबै छियै? मुरही के लाइ, चूड़ा के लाइ, तिलबा देखै के छियै लाइ। केहन हम टेस्ट। देखै छियै, सब चीज भुजना छियै, मुरहियो छै साइड मे, सब चीज के लाइ बनेबै, देखै छियै। आ साउस पुतोहु आर ई सब मिल कऽ बनबै छै, लेकिन एहिठाम जे छै से हमर माँ नहि रहैया। हम अपने पति पत्नी आ दूटा बच्चा सङ्गे रहै छी। तऽ अहाँ सब जे छै से अपन आशीर्वाद बनेने रहबै, तऽ अहाँ सबके आशीर्वादसँ, प्रेमसँ, दुआसँ जे छै से हमहूँ सब आगू बढ़ि जेबै। यौ, अहाँ सबके हम लाइ देब खाइ लए, बुझलियै? आँय? टेंशन नहि करू। सबके लाइ तऽ खाइ लए नहि देब दोस्त, मिथिलावासी। मुदा देखा जरूर देब, किया तऽ एहिठामसँ अहाँ ककरो खुआ नहि सकै छी। देखियौ दोस्त, आब हमसब जे छै से लाइ बनबै छियै। देखियौ। हाइ हाइ के दुनू हाथ। दुनू हाथ एकदम गोल गोल आ चूड़ा के लै छियै। अहाँ सब एके हाथ से बनबैत हेबै की? हम सब दू हाथ से। हम सब दुनू हाथ से बनबै छियै। दुनू हाथ से। हे देखियौ, देखियौ, हमर लाइ कते नीक बनै छै, देखियौ। नजर नहि लगायब कोशिश। देखियौ, हमर बेटियो एलै बनबै लए। देखियौ, देखियौ, दुनू मूर्ति बनबै छै हम। तऽ देखियौ दोस्त। अहाँ सब बताउ तऽ, अहाँ सबके लाइ बनि गेल? हम देखै छियै, अखन बनबै छियै लाइ। देखियौ, देखियौ, लाइ बनबै छियै। अहाँ सबके बनि देखियौ गेल? हमर धियो पुतो बनबै छै, देखियौ। अहाँके तऽ बनायल भेल ने? हमरा बुते नहि बनायल भेलै दोस्तो। देखियौ दोस्त, आब जे छै से हमर कनिया तिलके लड्डू बनबै छै। लड्डू नहि, अपना सबके लाइ कहै छै। लाइ यौ, लाइ। देखियौ, छोटे छोटे बनबै छियै। देखियौ, तिलके लाइ। किएकि चोरा चोरा कऽ खाइत रहै छै हमर बेटी हमरा, ताहि दुआरेसँ। देखियौ, देखियौ, तिलक लाइ, चूड़ाके लाइ आ देखियौ बनेनहारि मिस्त्री से। देखियौ दोस्त, आ फेरसँ गुड़ पिघलल जाइ छै। आब बनतै मुरहीके लाइ, बुझलियै? आ मुरही देखियौ रखल छै। देखियौ, गुड़के लोइ बना देलकै। देखियौ दोस्त, आब मुरही भुजा गेलै। आब देखियौ, हमर कनिया जे छै से लाइ बनबै छै, घटा घट खटा खट। तब मुरहीके लाइ, चूड़ाके लाइ आ तिलके लाइ बनि कऽ भऽ गेल तैयार हमर। तऽ हमर चूड़ाके लाइ, तिलके लाइ आ मुरहीके लाइ, करिया तिलके भऽ गेल। जे छै से औजका ब्लॉग जे छै से हम खतम करै छी। अहाँ एना।